नेपाल सरकार कोभिड-19 अर्थात कोरोना वायरस डिजीज फैलऽ नहि देबऽ विभिन्न किसिम के उपाय आ निर्देशन सब जारी केने छै। खुल्ला नाका समेत रहल भारत में कोरोना के संक्रमित बढ़ैत गेला बाद नेपाल सरकार और सतर्कता अपनाबि रहल छै। सरकार अपन तैयारी कऽ रहल छै तऽ दोसर दिस आम नागरिक के सेहो सचेत रहऽ आग्रह कऽ रहल छै। सरकार एहि बीच में बहुत किसिम के निर्णय, निर्देशन आ प्रतिबद्धता सब जारी केने छै। कोरोना विरुद्ध सरकारक तैयारी, निर्णय, निर्देशन आ प्रतिबद्धता सब की की? भारतीय सीमा क्षेत्र से कोरोना वायरस के उच्च जोखिम रहल सरकारक निष्कर्ष। भारतीय नाका में भऽ रहल चेक जांच के आओर कड़ाई कयल जेबाक निष्कर्ष। भीड़ भाड़ रहऽ वाला मालपोत कार्यालय, यातायात कार्यालय, विद्युत प्राधिकरण सहित में एहि महीना में शुल्क तीरऽ विलम्ब भेलो पर जुर्माना मिनहा हैत। वैदेशिक रोजगारी में जाय वाला आ घर घुरऽ वाला दुनू के इच्छुक भेला पर प्रधानमंत्री रोजगार कार्यक्रम अंतर्गत श्रम करबाक व्यवस्था मिलेबाक। आवागमन में लागल प्रतिबंध के कारण अपन देश घुरऽ नहि सकल विदेशी नागरिकक वीसा अवधि प्रक्रिया पूरा केला पर नियमित करबाक। यूरोपक सब देश सब, पश्चिम एशिया लगायत खाड़ी क्षेत्रक देश सब, ईरान, टर्की, मलेशिया, दक्षिण कोरिया, जापान सँ आबऽवला आ ओहि देश में ट्रांजिट बना कऽ आओर कोनो देश सँ आबऽवला यात्रु सबके बैसाख 3 गते धरि आवागमन में प्रतिबंध। एहि अवधि में टिकट लेने मुदा उड़ान रद्द भेल अवस्था में रकम फिर्ता अथवा मिति घुसकाओल जायत। खाद्य सामग्री, नून, चीनी, डीजल, पेट्रोल सहितक वस्तु सब पर्याप्त मात्रा में रहल दावी। काठमांडू उपत्यका के 5 स्थान में सुपथ मूल्य दोकान संचालन हैत। उपभोग्य वस्तु के कृत्रिम अभाव सृजना करऽवला, जमाखोरी, कालाबाजारी, मिलावट करऽवला के कार्रवाई करबाक। कोरोना के संक्रमण भेल पुष्टि भेला पर संपूर्ण बीमार के इलाजक जिम्मा सरकार लेत। सिनेमा हॉल, सांस्कृतिक केंद्र सब, रंगशाला, खेल स्थल, gym, health club, museum, swimming pool, मनोरंजन स्थल, डांस बार तथा क्लब सहित के बैसाख 18 गते धरि बंद। अत्यावश्यक काम बाहेक आवाजाही चलबुल नहि करबाक। सामाजिक सांस्कृतिक कार्य सब में पार्टी पैलेस, मठ मंदिर, गुम्बा, मस्जिद, चर्च सहित धार्मिक आ सार्वजनिक स्थल सब में 25 गोटे से बेसी जमा नहि हेबाक। सार्वजनिक सवारी साधन सब में सीट क्षमता से बेसी यात्रु ओसार पोसार नहि करबाक। सार्वजनिक यातायात के साधन के सब दिन समय समय में डिसइन्फेक्शन क के मात्र प्रयोग में आनबाक। बस पार्क लगायत बेसी भीड़ होवऽवला ठाम में सतर्कता अपनेबाक। बेसी जमघट होवऽवला सार्वजनिक स्थान सब में स्थानीय तह सँ हरेक दिन निश्चित समय के अंतराल में सर सफाई कयल जेबाक। होटल, रेस्टोरेंट तथा शॉपिंग मॉल के संचालक सबके सैनिटाइजर लगायत सफाई सामग्री सभक प्रबंध क टेबुल, कुर्सी, बार, रेलिंग आ शौचालय आदि स्थान सब में नियमित रूप में डिसइन्फेक्शन करऽ लगाओल जायत। तहिना तापक्रम मापन करऽवला उपकरण व्यवस्था क प्रवेश करऽवला व्यक्ति सभक स्वास्थ्य जांच करबाक। अनर्गल प्रचार करऽवला, अफवाह फैलावला के कार्रवाई करऽ सब जिला प्रशासन कार्यालय सबके निर्देशन। सर्वसाधारण नागरिक के भ्रम सृजना करऽवला अभिव्यक्ति संचार माध्यम सँ अथवा सामाजिक संजाल सँ अयला पर कानून बमोजिम कार्रवाई करबाक। एना क कोरोना वायरस के ध्यान में राखि कऽ सरकार एहन किसिम के निर्देशन, निर्णय आ प्रतिबद्धता सब केने छै। सरकार सँ उठाओल गेल कदम में आम जनता सहयोग करब आवश्यक अछि, कियाकि कोरोना वायरस विरुद्ध के अभियान सरकार मात्र के नहि भऽ कऽ हरेक नागरिक के जीवन संग जुड़ल विषय छै। अपन टेलीविजनक लेल अजय शाह, शिवाली।